बाप, धोतिया कहाँ चलि गेल हमर बौसे नहि जाय। आँय, हमरा कहलकै कि स्क्रीन टच मोबाइल खरीद कऽ आनि दिए, आ से नहि कहलियै हम खरीद देबौ, मुँह फुला घरसँ भागि गेलै। अब कहाँ घुसि गेलै कहाँ से नहि जाय। पूरा टोला सब एलियन ढूँढि कऽ, कतहु नहि मिल रहल हँ। आखिर मौगी गेलै कतऽ से नहि जाय। ये कहाँ गेलियै? ये बेलबा टमपुर वाली छियै। बुझियौ केकरा पुछियै? आइ महीना एते काम काज रहै छै जे कुछ कहि के नहि। आ धान ये। कटैलियै कनि। लछदरपुर वाली। भाईजी की बात? कहली कि जे हमरा कनिया के देखलियै हन? गदाय गदाय कहाँ देखले हिनका कनिया के? आन दिन आबो करै छलै, कोनो काम काज रहै छलै हँ तऽ अबै छलै, ये कनिया ई काम कऽ लेलियै, एना भए गेलै। आ आइ कई दिन से नहि देखै छियनि, कहाँ रहै छथिन से की जानि गेलियै हँ। बुझियौ। आ हमरा सबके केकरो अंगना घर जाइ से फुर्सत होइया? अपने देखै छथिन हमरा धान कटनी अभी चालू है, आ गोबर करसी से सब कनि ठोकि कऽ धऽ दै छियै। ए हमरा कहलकै स्क्रीन टच मोबाइल हमरा खरीद दिअ। देखी। आँय? आँय? तऽ हम कहलियै हमरा पाइ कौड़ी कहाँ से तोरा मोबाइल हम खरीद देबौ? कहला में नहीं आ है। ताहि दुआरे रुसि रहलै, आ रुसि कऽ जे घर से भागि गेलै का। कहला में नहीं है, 1 रुपया कमाया 10 रुपया खर्चा करना है, से हिनका घरवाली के है। आँय? उएह बुझियौ दोसर हमरा के सबके सिहन्ता करतै। देखै छथिन भाई बाहर में छै ना, खेती बाड़ी माल जाल घर द्वार सब काम काज अकेले करै छै। हम जे कहबै स्क्रीन टच मोबाइल रखबै तऽ हमरा काम काज होतै दोसर? अहाँ ने कहै छी ओहिसँ आखिर की फायदा? यहाँ कोनो वीडियो बनेबै ओहिमे? सेहे आँय? देखी ना, भैंस गेल है दीदी के। आ बटन वाला मोबाइल खरीद के देने छियै का। तब होइए गेलै। कतऽ बतियाइ के? कनिका माय से बतियाइ, कनिका भौजाइ से बतियाइ, अपन बतियाही के नहि। कोइ मोबाइल धऽ कऽ जे बैठल लोल अना के धऽ कऽ तऽ पेट भरतै ओहिसे? भरि टोला जे खोलि गेलै कतौ नहि मिल रहलै हन। देखथिन गना कोनो कहाँ कोनो गेलै देखै। मौगी से नहि जाय। या कहाँ गेलै गे? गदाइ गदाइ केहन दौड़ दुनिया चलि गेलै। आँय, काम काज पर ध्याने नहि है, आ मोबाइल लऽ कऽ स्क्रीन टच लऽ कऽ कथी करतै? आँय, हमरा सबके नीक अपन काम काज करै छी, आ अपन घरमे करै धरै छी, खाइ छी, रहै छी। ए चिपरी के ठोकि दै छी ओहिमे धऽ के। भरि गाम मौगी खोजलियै लेकिन कतौ नहि मिललै। जाय दियौ जहाँ मन है तहाँ, हमरा कोनो टेंशन नहि है का। हम थाकि गेली का, जाइ छी आराम करे। आ आराम करे के बाद तकर बाद काम पर चलि जेबै। देखियौ घर खोलले है का, घर खोलले है। एनाहिते ने कुत्ता बिलाइ घुसि जाइ घर में, एनाहिते ने घुसि जाइ। आह, बाप रे बाप, की कहै छी? आह, बाप रे, पूरा गाँव बौएली हन, पूरा गाँव बौएली हन, लेकिन कतौ मौगी के था पता नहि लागल। एकरा आराम कऽ लै छी, तकर बाद कतौ जेबै। बुझक हमरा आँखो नहि लगलै तऽ फोप कहाँ से कटे लगलियै? फोप कहाँ से चल? आवाज कतऽ से अबै है फोप काटे के? आँय, अरे तोरी बहिनी, ई देख, ई देखै मौगी के। आँय, चौकी तर में आके सुतल है, फोप कटै है का। आ हम भरि गाँव छिछिएली है आँय एकरा खोजे के खातिर, आ एतऽ आके सुतल है मजा ठाप से। हूँ, गए गए बेलजिया गए। आँय गे, कनिको तोरा जे ध्यान हौ? आँय, जे मर्दबा खेलक कि नहि खेलक? ए, तोरा खातिर हम भरि गाँव छिछिया के एलियै, तू जे तर में सुतल छी। ए, सुतम नहि तऽ की? आ सुतम नहि तऽ की? हमर टेंशन केकरो छै जे हम केकरो टेंशन लऽ कऽ बौआयल फिरी? चुपचाप हमरा सुतऽ दे। तऽ ई अलग बिछौना कथी लए? अलग बिछौना कथी लए? ऊपर में सुत। नहीं। ऊपर हम में आके सुतब। सुत। हम नहीं सुतब ऊपर में। आ आइ के बाद अब अलगे अलगे सुतबै दुनू प्राणी। अलगे अलगे? हाँ, हटि हटि कऽ। बुझक बुझक, ई कोन बात भऽ गेलै? ई तऽ कोन बात? सेबो के भिन्न भिन्न अवल भऽ गेलै का। आँय? हाँ हाँ, जब तक हमरा मोबाइल खरीद कऽ नहीं देतै तब तक आब एकठन बिछौना भऽ नहीं सकै छै। जहिना हम मोबाइल खातिर अहुरिया काटने फिरै छियै चारू बगल, तहिना मर्दबा आब तू काट हमरा बगैर अहुरिया। तऽ तें दुआर दुआर लऽ कऽ बिछौना केली हँ? हाँ। बुझक अलग नहीं। बुझक। आँय गई गई मौगी। हाय, कथी गई गई कर छी? हाँ, हमरा तू टोका नहीं से कह देलियै हन। के तू ऊपर आना गई? हम नहीं जाब ऊपर। नहीं अभी तू नहीं। देखबी? हाँ, देखबै। कथी देखबै? कथी कथी देखबी? हम जाति कहीं के एकरा हम प्यार से कहै छै त ई मोबाइल दैला नहीं। अरे बनै है, निकल बा, निकल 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 बा। की बुझा के, की बुझा दस के देखा कम करे। तोरा कोढ़ी फुटतौ, तोरा टुनकी धरतौ, तोरा लकवा धरतौ, तोरा हेजा धरतौ, मार दोसर के के देने रे। दोसर के देखा। कथी? बाप रे बाप रे, आ, स्क्रीन टच मोबाइल, स्क्रीन टच मोबाइल। जब तोरा हम जे बात वाला मान देने छियौ, दोसर के सोच छै गैस यहाँ ता, दोसर के नहीं सोच लेबो, ता। हमरा बड़का मोबाइल चाही त चाही। मार सारा दुआ तू हमरा मार हम देबौ। नहीं देबौ तोरा हम। नहीं हां, देबी नहीं त हम तोरा कहियो सेब आ बौबला स्क्रीन टच मोबाइल खरीदे से जे है मुई सब भैंस के दूर भ जाय है। सब जब देखा घर में रामा खटला होइत रहे एकर। ऐ कथी ला झगड़ा करै छी रे कनिया? किया मार लगल हन? किया कानै छी? मोबाइल मांगे छी त सारा दुआ हेजा वाला मरकी वाला टुनकी वाला लकवा वाला हमरा नहीं दैया, आ तभी बहु पोता हमरा मारैया। तोरा नीक नहीं हेतौ, तोरा बज्जर गिरतौ, तोरा हेजा स्क्रीन टच मोबाइल मांग रहल है, दोसर मौगी के देखै है त शौख लगै है, शौख लगै है। तू बुझा कत से आन दिए हम मोबाइल? हैं, एक दू रुपया में भेटै है मोबाइल? ठीके तऽ कहे हमर बेटा कनिया। आँय? अरे एगो दू रुपया के मोबाइल आबै छै? अरे 15 15 16 16 हजार के मोबाइल आबै है, 50 50 हजार के मोबाइल आबै है। अब मोबाइल के बारे में जीत पर हो 50,000 के मोबाइल आबै छै, 200,000 के मोबाइल आबै छै, 15,000 के आबै छै। और आब तऽ दुनिया के लोन पर फोन मिल रहल छै यार। 2000 4000 5000 तक रुपया जमा हाँ। करतै तऽ बढ़िया से बढ़िया कर्जा मोबाइल काटि कऽ दे दिए एकरा हम लोन पर फोन, कर्जा काटि कऽ दिए। नहीं देबी मर्दावा फोन तऽ आइ के बाद सिया बहु नहीं रहबौ, नहीं रहबौ, हम मर जेबौ। देख जहर मार खा के लेकिन देखो, हम सब कहियो ओकरा ई नहीं कथी नया पर में हाथ सिखलो हन? हाँ। नया पर में सिखलो हन, सबके हाथ में मोबाइल है तऽ अहूँ चाहै छियै घर में मोबाइल? अरे पहिले घर के देखियौ, घर बनाओ तहन मोबाइल तोबाइल लेब। हमरा नहीं चाही घर, हमें टुटलहिए चौकी पर सुति रहब, हमें चूल्हे छप्पर वाला में रह जाब, लेकिन हमें बड़का मोबाइल चाही। देखै छ कर जिद केने है। बड़का मोबाइल इधर आ। चाही। देखै छ कर जिद केने मौगी। इधर आ, इधर आ, इधर आ। की कहै छ, की कहै छ? अब की करबिही, जब जीत देन हमरा मोबाइल चाही तऽ चाही, तऽ लोन पे ला के दऽ दही फोन। की करबै, अगर छोड़ि के भागि जेतौ तऽ नाक टिक दुनू कटि जेतौ। तऽ फेर सदाबहो पड़तै ने ओते पैसा हमरा। अब जब जीत धेले तऽ अब की करबही तू? आय की करबही? जो दऽ ला के दऽ जिद दही। बड खराब है, अगर नहीं आनि देबै तऽ ई सही में भागि जेतै। जिदा हौ, जिदा है एक नंबर के। अच्छा ठीक है, ये कहली कि अहाँ जीतली आ हम ही हारली, बुझली नहीं? कानो खींचू आ जे दुनू आदमी प्राणी के बीच में झगड़ा झांटी भेलै, ओ बात के खत्म कऽ दिअ। ना। ठीक है। जब तक हमरा मोबाइल हाथ में नहीं अयतै तब तक झगड़ा खत्म भऽ चलो। नहि मोबाइले खरीदे ला कहै छी। ऐ, जाइ छी हम मोबाइल खरीदे। ऐ, हाँ, लोने पर फोन। ऐ ढोरबा। हाँ। जो टीवी लंग हो तो पैसा ल ले गल आ जो कुछ पैसा दऽ के किस्ती में मोबाइल लऽ के चलि जा, जो लोन पे जो। नहीं ना, तू बस नहीं ना, तू ध्यान से तू ही जानबा हक। ओहो पैसा ध्यान छलियै कि घर जे चुए है बरसात में, जे एल्बेस्टर हम चेंज करबतियै आ सेहो पैसा तू सब खर्चा करवा दे। आ करवा खेती दे। नहीं करे के, खेती नहीं करे के, खेतिया पड़ल। खेती के चिंता करबो तब ने खैया भूखल रही है, रही है। अहाँ हो हल्ला नहीं करू, अहाँ के लोन पर फोन हम आनि कऽ दै छी। सच में? हाँ। हमर के या बुझियौ ये अहाँ क्रिया कहै छी। सुनू ने, अरे कंडीशन में जे मोबाइल हेतै, जकर कैमरा एकदम से झकाझक हेतै, से वाला लेब। ओहे में हम दुनू प्राणी रील बनेबै। अपना राजा जी के पाजा में सुताएंगे आ रजाइये में जिंदगी बिताएंगे। हे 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 हे, देखा देखा देखा। जा, जा, जा। एखन हाँ, देखा लगा अखने उठा कऽ पटकि देलकै। नहीं नहीं, रील बनेबै एना के, ते दुआरे। अभी तो मोबाइल एलै ना तऽ अभिये से उड़े लागू, उड़े लागू। जब हाथ में पड़ जात मोबाइल तब और कहाँ कहाँ नहीं झाँप दे अब। ला। भगवान ने जाना। लाबा जल्दी। ले जो। बुझा। जो। खेती करे दुआरे पाइ छलै संजोग कऽ धेने जो। सुनू दे ने, दै छियै। तब तक हम मखान के खीर चढ़बै छी आ जल्दी मोबाइल लगाउ। बना कऽ राखू, बना कऽ राखू। बाबू कते नीक छथिन, कते नीक छथिन ई। पाइ देलखिन हमरा मोबाइल लए। बाप रे बाप, आइ हमर सपना पूरा भऽ गेल। हम खीर चढ़ाबै छियनि जल्दी से। हाँ हाँ, किया नहीं, अब तक खीर बनावा, मरिंदा बनावा, खोआ बनावा, किया नहीं, किया नहीं, बाप रे बाप। हमरा कोनो काम धंधा नहि करल होय है आ बेटवा दाई सब हम जेहो झरना काठी रखै छी साइत के, ओ हमर झरना के राय छिट्टी कऽ दे है। केकरो बाप के जमीन में हम जरना सब रखै छियै? हाँ। आबे है धिया पुता सब सबके सब छीट उट दे। हम सरियाते सरियाते हमरा भरि दिन लग जाइत रहे। घर पर खानो उनो नहीं हम बनैली उनैली। ये की भेल ये कथी ला गोसायल छी? की कहू, देखे छियै पूरा जरना के हमर अथी कऽ दै है, सब चोरा चोरा के ले जाय है। तऽ जरना एतऽ पर किया रखै छियै? जरना के रख देती उनका घर में, भनसा वाला घर में धो लेती सबके टंगिया कर जे नहीं कोई ले जेतै। गाँव के तऽ इहे लीला चित्ता है, कोनो चीज अपना कैलक नहि, तऽ हम अपना जमीन पर रखले छी, नहि कि हम केकरो जमीन पर रखले छी। हम कहलियै एगो बात सुनलियै या? कथी? कहलियै ढोरबा के कन्या नहीं है ढोरबा भाईजी के, से कहाँ दिन मोबाइल ला के रूसल ओकर घर वाले चारू बगल भऽ गई है नुकाइए, आ घर वाला गलिए गलिए खोजने घुरे। केहन दिन जमाना आ गेलियै। हाँ तऽ की हो गेलै, एगो मोबाइल कीन के दे देते तऽ हमरा सबके साँझ तक मोबाइल देले स्कीम से, तऽ मोबाइल कीन के तऽ हम सब देखे नहीं छी कोनो। हाँ ये हम तऽ ई बात कहै छियै, जतने रुपैआ रहतै घर में, जतने कमौतै मर्दाबा ओतने में नहि खर्च उ चलतै। सब नहीं होय, आइ काल्हि मोबाइल के जमाना है। नयका नयका बेटी पुतवा तऽ बड़के मोबाइल मांगी है। से तऽ सहिए कहै छै ये। हमहूँ देखै छियै अपना अङ्गनामे दियादनी सबके मोबाइल बड़का रखने, तऽ हमरो मन होइत रहैए जे ले लेती, मगर की करू पैसा कौड़ी हमर घर ओते कमेबे नहि करै है जे हमहूँ लेती। आब देख की होतै, एगो मोबाइल कीन के दे देतै तऽ अपन ओहो बेचारी चलेतै। हँ सहिए कहै छियै। पर एगो बात पता यऽ, आइ काल्हि मोबाइलो नहि ओते लोक के दै के चाही। आइ काल्हि के बेटी पुतोह देखै छियै मोबाइले पर भागि जाइ है। हँ ई बात अहाँ ठीके कहलियै। आब सबके अपन अपन समझ रहे ना मोबाइल चलाबे के। ओहे नहि, आ हमरा सबके तऽ छोटके मोबाइल देने नहिरा ससुरा कतहु बतियाइ छै तऽ ओहि से बतेली। बड़का मानसे ने फेसबुक चलबै ने इंस्टाग्राम, हमर दियादनी सबके हमरा देखै सबके छियै। मोबाइल है तऽ पता है हमर सबके घर वाला हरदम मोबाइल चेक करैत रहे है, केकरा से बतियाइ छै, की करै छै नहि करै छै। से तऽ नहि, हमर घर लग तऽ बाहर छियै बहिन, नहि कतहु कोनो चीज अथी। ओहि मर्दाके फोन आयल तऽ बतिया लेलियै, फेर अपन काम काज में लागल। ठीक है जाइ छियै तऽ। ठीक है जाओ, हम भी जाइ छी जरना सब सैंत के। फोन जे देखते हमर बाप तऽ देखते मात्र खुशी भऽ जेतै का। हाँ ये कहाँ गेलियै ये बेलबा चमपुर वाली? आबि गेलियै? हाँ हाँ। बाप रे, मोबाइल ले लियै? एक नंबर मोबाइल लेलियै हन। जल्दी निकालू। बुझलियै? यो जल्दी निकालू ने, हमरा सबर नहीं है। आहा, यह देखियौ यह देखियौ। गै चमचम करै छै मोबाइल, चमचम। अरे वाह, आब जे है भरि इच्छा नीक छै फिल्म यार। देखू, फोटो घिचाओ, रील बनाओ, बुझली? सही बात। सुनू ने। हाँ। पहिले दुनू प्राणी फोटो घिचाउ तऽ हाली। ऊपर में लगेबै। जा, फोटो अइले कहाँ यौ? स्टेशन पर लगा देबै ई हमर फोटो। खाली एक बार लऽ लिअ। रुकू रुकू। बाप रे। आ फिल्म देखू, हम जाइ छी, बुझली? कतऽ जाइ छियै? हमरा खेत में आरी कोना बनाबे के है, ताहि दुआरे हम जा रहलियन खेती। ठीक छै। ठीक। कहली हाँ। चलि आब खाइ बेर में। ठीक है का। की आइ हम जलखै लऽ के नहि आयब। अच्छा ठीक है, हम अपने आबि जेबौ। ठीक छै। ठीक। ठीक है। जा, खुलै कहाँ छै हमरा बुते? हे, एकरा चलेबै केना? मोबाइल तऽ आनि देलकै हमर घरवला, लेकिन कुछ बुझैए नहि आबै छै। अरे तोरी भला के, मोबाइल लऽ लेलियै आ चलबैके लुरिए नहि छै। करी तऽ करी की आब हम? ओहो हो हो हो, भरि टोलामे ककरो कुछो होइ छै मोबाइलमे तैयो, आ जकरा कुछो सीखैके रहै छै तैयो सब मंगला भैया लग जाइ छै। हमहूँ जाइ छी आ कहबै, मंगला भैया, हमरा ई मोबाइलके चलेनाइ सिखा दिअ। केना एहिमे फोटो घिचबै, केना रील बनेबै, केना एहिमे स्टेटस लगेबै, केना फेसबुक खोलबै, इंस्टाग्राम खोलबै। अरे तनी भाय, जल्दी जाइ छी, सीख कऽ हम आइ, तकर बाद चलेबै मोबाइल। पहिले के जमाना में लोक सबके जे रुपैआ पैसा पैंच दै छलियै, चाहे लोक कर्जो बियान दै छलै, तऽ लोक हिसाब किताब कऽ के दऽ दै छलै। लेकिन अभी के समय में तेहन गरार भऽ गेलै हन कि रुपैआ छेत लेल आ मांगे ला जइयो तऽ गाड़ी बाद देत, कोई बैठी नहीं देता अगना में, कहते कि भागू यहाँ से, नहीं देब, जहिया है तहिया देब। आँय, पूरा बेईमानी जमाना चलि एलै, घोर कलयुग चलि रहल है, लोक सब बेईमान भऽ गेलै। आब कोई मरलो पड़ल रहतै तऽ केकरो पैसा कौड़ी देबै? ककरो एगो रुपैआ नहि देबै, कुछ भी भऽ जाए केकरो नहि देबै। चल भैया, कहलियनि की? चा चा कनिया या हाँ। हाँ हाँ, कहलियनि की भैया, देखती ना हमर घर वाला लोन पर फोन आनि देलकै हमरा, लेकिन एहिमे हमरा कुछ चलबैये नहि आबै छै, कनि सिखा देती ना भैया। देखियौ देखियौ, देहमे किया टच करै छै? अरे भैंसुर लागब हम, अहाँ हमर भावो लगबै। जा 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 जा, जा, कोई बात नहीं, कोई बात नहीं, होइत रहै छै ई सब, चलैत रहै छै। कहलियनि कि हमरा मोबाइल चलेनाइ सिखा देथिन। अच्छा नयका मोबाइल लेलियै हँ? हँ, आइये अखनिये हमर घरवाला आइने देलखिन हन। देखियौ, आ चलाबे नहि आबे है? कन्हा पर छत इनको भावो भैंसुर के लिहाज करियो ना। देखबै केना। अच्छा रुको रुको रुको, मोबाइल के बारे में सीखे ला अहाँ चाहै छियै? हाँ। मोबाइल के बारे में तो बुझियो मोबाइल के हम कीड़ा छियै, कीड़ा एना नहीं हैत। तें दुआरे अपने हिनकरा सिखा। लगेलियै। इधर इधर आओ, बढ़िया से हम अहाँ के सिखा दै छियै मोबाइल के बारे में। आओ अंदर में आओ, भीतर में आओ। भैया हाँ। एहन सब एहन के ट्रेंड कऽ देथिन हमरा जे दोबारा हमरा केकरो लग जाय नहि पड़े मोबाइल लए। अरे टेंशन कैला लै छी कनी। कहलियनि बस किया गेलियै यहाँ? कहलियनि भैया हाँ। ई तऽ हमरा कुर्सियो पर सिखा देथिन रहे, तऽ एहिमे की लगलखिन? कुर्सी पर बढ़िया से नहीं सिखबै, खरे खरे सिखबै तऽ थोड़ी सिखत, अहाँके सुते पड़त। सुतू आओ। पड़तै? हाँ सुतू ना यहाँ। अच्छा सुति कऽ सिखै छै मोबाइल? बुझियौ। आरो तोरी भला के एते दिन समय सब बात पतिये नहि चले जे मोबाइल सुति कऽ सिखै छै लोक। देखियौ सबसे पहिले अहाँके जे है ना हाँ। क्रोम ब्राउजर के बारे में हम ज्ञान दै छी। अच्छा। हाँ देखियौ ई भेलै क्रोम ब्राउजर। अच्छा। एहि पर जे चीज सर्च करबै हाँ उ चीज चलि एतै। मारिपीट वाला फिल्म देखबै? मारिपीट वाला? हाँ। खूना खतरी वाला? पहिले अपना सिखेतै ने फेसबुक। देखियौ ना सब कुछ देखबै छै। देखियौ एहिमे जेबै फेसबुक कैसे खोलत, एना चलेबै। घर ला के कहै छै यौ कल एगो गड़ा दियौ, से नहि गड़बै, दोसरा के कल पर पानी लाबिते लाबिते हमरा पतान पड़ैत रहैया। आँय कते दिन हम दोसरा गे दाइ, गे दाइ, ई तऽ मंगला भाईजी के घर है। आँय अकर कनिया उनिया हैये नहि, कोइ अगना में लेडीज उडीज हैये नहि, ती हँसी मजाक केकरा से नहि करै है। देखै छियै कनि, देखै छियै। देखियौ कते नीक लागे ना। बाप एक पर एक वीडियो एहिमे देखायत, एक पर एक वीडियो। ई कते नीक लागै छै। अरे वाह दैया गे दैया, ई तऽ ढोरबा भैया के कनिया है। आँय देखो तऽ बिछाना पर बैठ कऽ आ बैठलो ने पचिया कऽ सुतल है आ कथी कथी दुनू करै छै। हम सबटा बाजै छै ढोरबा भाईजी के कहेला। हाँ तब मौगी के पकैती छोड़तै। आँय एहने एहने मौगी सब ने गाँव घर में रहै छै तऽ गाँव घर बिगाड़ि दै छै। के माय के माय पूरा ट्रेंड कऽ देब अहाँके, बुझलियै? लेकिन दिन भरि में नहीं हो, राति भरि यहाँ पर रहे पर तब पूरा टैलेंट होबे, मोबाइल चला के चलावे के सिखबे। ओहि लए भैया ई टेंशन किया लै छथिन? अरे राति भरि की काल्हि भरि रह पड़तै तऽ रहि कऽ, लेकिन हमरा मोबाइल में ट्रेंड बनै के छै तऽ बनै के एकदम छै। अहाँके पूरा सिखा दे। देखियौ विद्यार्थी जे पहिले सीखे तऽ अवा से पूरा यर लेवल तक सीखे ना, हाँ। तेनाहिते मोबाइल में शुरू से अंत तक अहाँके सिखाबे। खाली खाली अहाँ की देखलियै? भरि गाँव में देखलियै मगर हिनका घर एलै एखन हम कतौ नहि देखलियै। आँय कथी देखलियै से? हाँ ये की कहू ये बहिन, ये पानी लाबि जाइ छलियै ना तऽ मंगला भाईजी नहि छथिन, हुनके घर में हुनका बिछाना पर सुति कऽ मच्छरदानी में घुसल आ हम हुनकर टांग पर टांग चढ़बै नहि के दैया के दैया एहनो कहै छलै। देखली देखली रे देखबै छै, चल तू। सीख गेलियै ने, पूरा टैलेंट भऽ गेलियै ना? हाँ व्हाट्सएप चलेनाइ सीख गेलियै, फेसबुक चलेनाइ सीख गेलियै आ इंस्टाग्राम, इंस्टाग्राम चलेनाइ। आब जे कनी बचल कुचल है उहो सिखा दै छी। आब केना सिखबै? एनियो लग में रहबै, पास में, तब सिखबै बढ़िया से। लिया हाँ सही बात। देखियौ। हाँ हाँ बाप रे बाप, बाहर निकल, मतलब खिंचा के खिंचा देबो हम। बाहर निकल, बाहर निकल। जा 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 जा। आगे यहाँ दुआ तोर मोबाइल हमार खरीदे खरीदबेली यहाँ दुआरे। हाँ तो ला शरम नहीं होई। हाँ हाँ ई भैंसुर भ के जे भावो के मच्छरदानी में मोबाइल सिखाबै छलक से कथी है चीता बिछा? है ई तऽ कोन हम अथी? बजाबै ला थोड़ी गेल छलै, हाँ? तोहर कनिया अपने एलो, कहलकै भाईजी देखियौ ने मोबाइल लैके हमर घर वाला खरीद देलखन, कनि सिखा दिअ ने। हाँ। तें दुआरे हम सिखबै ला आयल छलियै, सिखबै छलियै। दोसर के सिहानता नहीं का, दोसर के शौक नहीं का, से कहलकै हमरा आनि दिअ मोबाइल। हैं आ भैंसुरबा सिखै जाके करम बोलऽ चलना गे भैंसुरबा से। हैं तऽ मोबाइल तऽ किनबा लेलियै लेकिन नहि चलबाबै छलै, केना चलेबै करम बोलो से? हमरा तू कहिता तोरा हम सागर पर लऽ जेतौ, सागर पर सिखा दी तो मरदा। साइबर वाला खाली पाइ निकाले पर, पाइ जमा करे पर रहै छै ना, ओकरा फुर्सत नहि ने होइ छै। तऽ सोचलियै मंगला भैया बैठारी में रहै छै तें एलियै करम थोड़ा तऽ बोलो। बुझे के चाही कम से कम जे हमरा भाव लगतै। तऽ हम कहबो केलियै। एलियै हमरा जखने देख सुन करे तखने गेलै कनी हटि के रहो, हम भैंसुर लागल। हाँ। तऽ कहै आइ काल्हि में चले है छोड़ ना, कुछ पावे के लिए कुछ खोए पड़े से कहलकै हमरा। घर माथा भऽ जेना, घर माथा भऽ जेना ससुरा भाबो हैं, घर माथा भऽ जेना तू। इएह ला मोबाइल खरीदलो। तऽ कुछ हम तो जानै नहि छलियै करियै। कि मोबाइल घर में काल हेतै काल। आ मोबाइल भैंसुर से भाबो छुआ जाइ है तऽ लोग गंगा जाकर नहाय है का। उ बात नहीं है, गंगा कमला करथिन, भाइयो जी करत है, इहो करत है, दुनू कथी है। गांव घर में ना भात पानी काट देबै आ भैंसुर के बिछाना पर जाते अथी भावो जाके सुतेला आ ओ टांग पर टांग चढ़ा के। आज से तोरा मोबाइल नहीं देल जेतौ का, बुझलही? बिना मोबाइल के तू रहबी। कहियो नहीं तोरा भाई, जुग कहै जमाना छलियौ नहीं है। जे मोबाइल ये तोरा सब खरीदबो बात तू फ्री में पहिर। ककरो ज्ञान नहीं देके चाहे, फ्री में ककरो बुद्धि नहीं देके चाहे। जा जा तू सब हमरा दरवाजा पर से जा। हाँ, हाँ, जा तू हमरा- बुद्धि दै छला। जा, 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 बुद्धि। जा, हमरा पर के तू पास समझ होबे बुद्धि। रे घरवा हां देख लेबो तोरा, देख लेबो हम। हाय जा। यह तोरा पर टीका तोरा पर यह दुआरे। हां तऽ तें दुआरे से रे ओकरा की दोष दै छी? दोस्त तऽ खोटा सिक्का तऽ ई छौ, ओकरा की कहै छी तू? चल ना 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 ना, तू ही हंसाबै छ हमरा, तू ही हंसाबै छ का हैं? जब अपने सिक्का खोटा है दोसरा के हम की कहबै? की कहबै? यार के नीक नहि हेतै मर के। हे हमर नाम नहीं कहब। चलू अंगना। ले चल ना, ले चल जो। दर्शक बंधु देखलिए अपने सब, देखलिए हमरा बहू के छिछा बिछा आय हरामजादी के। हम कहलिए मोबाइल नहीं खरीद देबो, दिन समय खराब है का, मौगी सब बहस जाय है आ से जना के लगते ना हमरा से मोबाइल से खरीदा लेलक हैं। आ बाद में जाके देखियो भैंसुर लंग जाके व्हाट्सअप सिखलकै ना फेसबुक चलेनाइ आय एहनो होइ है। आइ सब कहियो तू क्या बात भेलै?